काल्हि मुखियाइनके गामक एकटा कुकुर दौड़ा देलकनि। मुखियाइन आगा आगा आ कुकुर पाछा पाछा। बेचारी पूरा पंचायत चक्कर लगा लेली, कतहु आश्रय नहि भेटलनि। तहिना जेना प्रभु श्री राम के बाण सँ कौआ बचऽ लए तीनू लोग गेल, कतहु आश्रय नहि भेटलै। अंत में मुखियन गाछ पर चढ़ि गेली। अंत में दुखी भऽ कऽ मुखियन कहलखिन, रे बज्जर खसुआ, रक्ष छौ जे तू कुकुर छे, मनुख रहिते तऽ प्रधानमंत्री आवास वाला सबटा पाइ तोहर खा लेतियो। तऽ तहूँ कुकुर छे तऽ हमहूँ मुखियन छी। काल्हिए तोरा हम शराब पीबो के अपराध में जेहल नहीं भेजबेलहुँ तऽ फेर कही है। पूरा दुनिया में मैथिल से बेसी जिज्ञासु लोग नहीं भेटत। दुनिया में कतऽ की भऽ रहल छै कोनो मैथिल लग बैस जाउ, ओ अहाँके पूरा हाल बता देता। अमेरिका में अगर 10 करोड़ के कोनो कार लॉन्च भऽ रहल छै, कोनो न्यूज चैनल पर अहाँके बतावे नहीं बतावे, मैथिल बता देता। भले ही हुनका अपना लए कऽ साइकिल नहीं होइन, कार तऽ छोड़ि दियौ, कोनो हवाई जहाज के नया मॉडल छै तऽ सेहो बता देता। कारण एकटा जिज्ञासा। ई जिज्ञासा हुनकर खाली अपना ज्ञान लेबऽ लेल नहि होइ छनि, दोसरमे कतेक ज्ञान छै तहूके लेल ओ जिज्ञासु रहै छथि। अपना सबके मिथिलामे पहिने ककरो विवाह होइ, बर बरियाती आबै तऽ 2 साँझ बरियाती रहै। ओहिमे एकटा परम्परा छलैया, सरियाती सब बरियाती सब प्रश्न पूछै छलखिन हँ नाश्ता केलाक बाद। गाँवमे जे सबसँ भुसकोल रहैत ओ प्रश्न पूछऽमे सबसँ आगा। प्रश्नो अजीब अजीब, पढ़ल लिखल लोग जवाब नहि दैत। बहुत बरियाती तऽ पहिने कात भऽ जाइ छलाह, एक दूटा ढीठ ओहूमे रहै छलैया। ओ अहाँ कोन एहन काज छै, अहाँके बाबू अहाँ मायके एक दिन केलखिन, अहाँके माय सब दिन करै छथि आ बरियाती माछ कुरिया रहल छथि। चूड़ा मुरमुर दही खट्टा कै पंचे 18 कट्ठा। आब ढीठ बरियाती जे छथि कागज पेन लऽ कऽ बैस गेला हिसाब करऽ लए, पढ़ल लिखल कात भऽ गेला। आब अहाँ हिसाब लगबैत रहू। अहाँ साइकिलसँ कॉलेज जाइ छियै, जाय कालमे 60 मिनट लगैया, वापसीमे क्या 1 घंटा लागि जाइया। सब बरियाती शांत। मुदा जेना सरियाती वर्गमे जे सबसँ भुसकोल गामक सबसँ तेज बनि कऽ प्रश्न पूछै छलै, तऽ एकटा तेज अहिना जे छै से बरियातीमे सेहो ओ जवाब दै छलै, ओ जी महाराज एतबो नहि बुझल अछि, जाय कालमे जल्दीबाजी रहै छै, कॉलेजमे लेट नहि भऽ जाय, क्लास नहि छुटि जाय, तेँ झटकारि कऽ साइकिल चलबै छियै तऽ 60 मिनटमे पहुँच जाइ छियै, आबऽ कालमे निश्चिन्त रहलहुँ, 1 घंटा लागि गेल, एतबो नहि बुझल अइ। आब जे प्रश्न पूछने छलैया ओ अचंभित, ई केना भऽ सकै छै, एहि प्रश्नके तऽ जवाब ककरो नहि बुझल छलैया, एतेक भारी प्रश्न आइ तक कियो जवाब नहि देलकै, हमरो नहि बुझल अइ, एकरा केना बुझल छै। आब ओ ओतऽसँ सहटि गेल, कोन ठेक अपने ने फँसि जाय, ई ने कोनो प्रश्न पूछि दिए। गेल आ सब अपन संगी साथीके कहि देलकै, रे भाइ ओकरा लग नहि जइहे, बड्ड तेज छै ओ, ओकरा सभटा प्रश्नके जवाब बुझल छै।